बहुत बहुत धन्यवाद आ प्रभुके आशीष अहाँके जिनगीमे बनल रहैक। एहि बातक लऽ कऽ हम कल जोड़ि कऽ पिता परमेश्वरसँ विनती करैत छियनि, प्रार्थना करैत छियनि वा कहियो कऽ रहल छियनि कि अहाँ सबके जिनगीमे हुनक शान्ति, हुनक आराम, हुनक प्रेम बनल रहैक। किएक तऽ मनुख जातिके जिनगीमे शान्तिके बहुत आवश्यकता थिक, आरामके बड्ड आवश्यकता थिक आ सबसँ बढ़िकऽ पारिवारिक प्रेम बनल रहनाइ बड्ड जरूरी थिक। अहूसँ बढ़िकऽ सब गोटेके स्वस्थ रहबाक चाही, नीक रहबाक चाही। जँ मानि लियौ सब केओ सुस्त नहि रहताह तहन कोना कऽ ई काज अहाँ कऽ सकलहुँ हेँ। कोनो काज करबाक लेल शरीरके स्वस्थ रहनाइ बड्ड जरूरी भऽ जाइ छै। तऽ प्रभुसँ प्रार्थना करियौ कि तन मनसँ अहाँ स्वस्थ रहू, जाहिसँ प्रभुके महिमा करैत रहू आओर आगाँ बढ़ैत रहू। आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी अगुआ लोकनिके सनेस आ युवा लोकनिके सन्देश। जतेक प्राचीन सब छथि, जिनका हमरा लोकनि प्राचीन कहै छियै, जतेक अगुआ लोकनि छथि, जतेक युवा लोकनि छथि कलीसियामे, सबके लेल पतरस सनेस दऽ रहल छथि अपन पहिल पोथीमे, अर्थात पहिल पतरसक पहिल पोथीमे ओ दऽ रहल छथि 5 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। पहिल पतरसक पोथी तकर 5 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत ओ सनेस दऽ रहल छथि। की दऽ रहल छथि तकरा कने सुनियौ। ओ बाजि रहल छथि कि जतेक अगुआ छथि हुनक आचरणमे प्रभु यीशु मसीहके गुण दिखाइ पड़बाक चाही। तऽ प्रभु यीशु मसीहके गुण की रहनि? प्रेम केनाइ, क्षमा केनाइ आ माफ केनाइ। तऽ प्रभु यीशु मसीहके सबसँ पैघ गुण इएह थिक कि अहाँ अपन जिनगीमे दोसरासँ प्रेम केनाइ शुरू कऽ दियौक, दोसराके क्षमा केनाइ शुरू कऽ दियौक आ प्रभुके ऊपर विश्वास केनाइ आरम्भ कऽ दियौक। जँ ई 3 टा गुण अहाँके जिनगीमे अइ तहन एहि 3 गुणक कारणे अहाँ बड नीक अगुआके रूपमे सन्मुखमे आबि सकलहुँ हेँ, दिखाइ पड़ि सकलहुँ हेँ। अगुआके सबसँ नीक गुण इएह होइत अछि, तहने अहाँ नीक रीतिसँ अगुआइ दऽ सकलहुँ हेँ। आ जतेक युवा लोकनि छथि, छबारिक लोकनि छथि, जवान लोकनि छथि, हुनका सभके जिनगीमे सद्गुण जरूर होयबाक चाही। जँ सद्गुण चलि आयत तहने अहाँ एहि काजके कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा एहि काजके नहि कऽ पायब। सद्गुणक मतलब भेलै कि मसीही संस्कार अहाँके जिनगीमे जरूर अयबाक चाही। कतऽसँ आयत? तऽ अगुआ लोकनिसँ। एकर मतलब इएह भेलै कि अगुआके दायित्व बहुत बढ़ि जाइत अछि आ तहन अगुआ अपन दायित्वके निर्वहन करैमे बहुत सजग रहैत छथि, हुनका सजग रहबाक सेहो चाही। ओ अपन जिनगीके पहिने नीक करैत कि हम जे चलि रहल छी ओ मसीहके चाल अछि कि नहि, जेना हम सिखा रहल छी ओ मसीह जकाँ सिखा रहल छी कि नहि, जे किछु हम कऽ रहल छी ओ मसीह जकाँ कऽ रहल छी कि नहि। किएक तऽ अहाँके देख कऽ युवा लोकनि सिखता, अहाँके देख कऽ कलीसियाके आन लोकनि सिखताह, अहाँके देख कऽ अहाँके पड़ोसियो भऽ सकैए कि सिखताह। तऽ की अहाँके आचरणमे ई सब बात अछि कि नहि अछि? जँ ई सब बात अहाँके आचरणमे नहि अछि तऽ प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि हमरासँ सीखू कि हम केहन पिताके सन्मुखमे नीक छी। हमरा सब गोटेके परमेश्वर पिताके सन्मुखमे नीक बनबाके कोशिश करबाक चाही। जँ नीक बनबाक हमरा लोकनि कोशिश कऽ रहल छियनि तहन ई सबटा काज बड़ नीक रीतिसँ भऽ जायत। परमेश्वर पिताके बड़ कृपा छनि, परमेश्वर पिताके बड़ आराम छनि, परमेश्वर पिताके बड़ स्नेह छनि, जे स्नेहक कारणे अहाँ अखन तक हरखित छी। बहुत लोग ई सोचैत छथि कि हमरा लग बड्ड बुद्धि छल ताहि दुआरे हम हरखित छी, हम बड्ड मेहनती छी ताहि दुआरे हम बड्ड हरखित छी, हम बड्ड सजग रहैत छी ताहि दुआरे हम हरखित छी। ई सब बात नहि अइ। पवित्र पोथी बाइबलक अनुसार शिक्षा अछि कि अहाँमे जे गुण अछि, जे सद्गुण अछि, ओ सब परमेश्वरक दिससँ आयल अछि आ जतेक दुर्गुण अछि ओ सब किछु शैतानक दिससँ अछि। तहन अपन दुर्गुणके निकालू आ सद्गुणके जे परमेश्वरक अछि तकरा बढ़ाउ। जँ ई भऽ जाय तऽ अहाँ बुझि जाउ कि अहाँ बड्ड नीक प्राचीन छी, अहाँ बड्ड नीक अगुआ छी आओर अहाँ अपन युवा लोकके बड्ड नीक रीतिसँ सिखा रहल छी आ जतेक युवा लोक सब छथि ओ दोसराके लेल प्रेरणाके स्रोत बनि रहल छथि। तऽ युवाके भी दायित्व छनि, अगुआके भी दायित्व छनि आ जतेक लोक छथि कलीसियामे हुनक सबके दायित्व छनि कि हुनका सबके की की करबाक छनि। ठीक अइ ने? आब तऽ अहाँ बुझि गेल होबै। आब हम अहाँसँ विदा लऽ रहलहुँ हेँ।